नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करै छी तिहार के प्रसंग से। कार्तिक कृष्ण त्रयोदशी से शुरू होवला नेपाली सबक महान पाबनि यम पंचक अर्थात तिहार आइ से शुरू भऽ रहल अछि। शुक्र के साँझ यमदीप दान करऽ पड़बाक नेपाल पंचांग निर्णायक समिति जनौलक अछि। एहि वर्ष यमदीप दान शुक्र से शुरू भेलो पर काग तिहार कार्तिक 9 गते शनि दिन पड़ल समिति के अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र गौतम जानकारी देलनि। तहिना धन्वंतरी जयंती आ धनतेरस पाबनि सेहो शनि दिन पड़ल ओ बतौलनि अछि। तिथि के घटबढ़ के कारण एहन समस्या भेल बतौलनि अछि। एहि साल कार्तिक शुक्ल त्रयोदशी 2 दिन पड़ल अछि। अगिला दिन त्रयोदशी व्रत अछि तऽ यमपंचक के पहिल दिन मनायल जायवला काग तिहार शनि दिन मनायल जायत। तहिना दू मध्य कोनो दिन धन्वंतरी दिवस मनाओल जा सकैए। यमदीप दान परिवार के सदस्य के संख्या के आधार में कयल जाइत अछि। कार्तिक 10 गते रवि दिन भोरे नरक स्नान सहित कुकुर तिहार आ साँझ में लक्ष्मी पूजा कयल जायत। कार्तिक 12 गते मंगल दिन तिहार के मुख्य दिन भाई टीका रहल अछि। भोरे 11:55 के बाद भाई टीका के साइत रहल जनौलनि अछि। उप प्रधान स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री उपेंद्र यादव 2 नंबर प्रदेश कह आ सुन लाज लागल कहैत नाम आ राजधानी जल्दी तोक प्रदेश सरकार के आग्रह कयलनि। प्रदेश 2 सरकार दीपावली आ छठि पाबनि के अवसर में जनकपुर धाम में काल्हि केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में समाजवादी पार्टी नेपालक अध्यक्ष समेत रहल मंत्री यादव 2 नंबर के टैग जल्दी हटाबऽ आग्रह कयलनि। हमरो सबके 2 नंबरिया नहीं कहत, ई टैग के जतेक जल्दी हटा सकबै हटाउ। ई वास्तव में इंडियो तरफ जाइ छै, नहीं भारतो के नेता सब भेटै छै तऽ ओ कहै छै किस प्रांत से हैं, तऽ हम कहै छियै 2 नंबरिया से। कहै छै 2 नंबरिया है आप लोग। कार्यक्रम में प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ पाबनि सब संस्कृति आ परंपरा बचा कऽ राखल जाय वाला धरोहर सब भेला से उत्सव के रूप में मनाओल जेबाक बतौलनि। जनकपुरको सन्दर्भमा कुरा गर्नुहुन्छ भने झुल्नोत्सव लगायत सम्पूर्ण पर्वहरू यही महिनाभित्र, यही समावधिभित्र हामी गर्ने गरेका छौँ। वास्तवमा भन्ने हो भने जसरी बडा दशैं एउटा शक्तिको प्रादुर्भाव गर्ने, शक्ति सञ्चय गर्ने पर्व छ भने तहिना मुख्यमंत्री लालबाबू राउत दीपावली आ छठि के शुभकामना दैत समृद्ध प्रदेश निर्माणक लेल प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल बतौलनि। प्रदेश हो चुका है, भले गणितीय हिसाब से हमारी कल के दिन में आज भी हमारा पूर्ण विश्वास है कि मध्य प्रदेश होगा। ये सरकार के सारे लोगों का एक ही एजेंडा है और मैं विश्वास के साथ कार्यक्रम में प्रदेशक विपक्षी दलक नेता सब, प्रदेश सरकार के मंत्री सब, प्रतिनिधि सभा सदस्य के शुभकामना मंतव्य रखने छल। नेपाल सरकार गृह मंत्रालय से कार्तिक 13 गते अर्थात भाई टीका के काल्हि भेने सार्वजनिक विदा देबऽ के निर्णय केलक अछि। मंत्रालय नेवार समुदाय के भाई टीका कीजा पूजा एहि वर्ष कार्तिक 13 गते भेला से सार्वजनिक विदा देबऽ के निर्णय केलक अछि। नेवारी प्रतिनिधि 13 कार्तिक में पड़ऽ एहि पाबनि के लेल ओहि दिन विदा देबऽ आग्रह केने कहैत सरकार के ज्ञापन पत्र बुझौने छल। ओहि अनुसार मंत्रिपरिषद बैठक विदा के निर्णय केलक अछि। मंत्रिपरिषद के निर्णय अनुसार उक्त दिन देश भरि के सरकारी कार्यालय, सार्वजनिक निकाय, संघ संस्था तथा शिक्षण संस्था में समेत सार्वजनिक विदा हैत। नेपाल प्रहरी के पूर्व महानिरीक्षक आईजी हेम बहादुर सिंह के निधन भेल अछि। सिंह के 88 वर्ष के उमेर में हैम्स अस्पताल में जान गेल अछि। सिंह के फोक्सो के बीमारी भेला के कारण हैम्स अस्पताल में भर्ती कयल गेल छल। ओ विक्रम संवत 2043 अषाढ़ से 2047 जेठ तक नेपाल प्रहरी के नेतृत्व केने छलाह। महिला ऊपर यौन दुर्व्यवहार के आरोप लागल निवर्तमान सभामुख कृष्ण बहादुर महरा के डीएनए परीक्षण के लेल खून देब काठमांडू जिला अदालत आदेश देलक अछि। जिला न्यायाधीश सुदर्शन राज पांडे के इजलास बृहस्पति दिन लागू होबऽ जकाँ 7 दिन अनुसंधान के समय थपैत परीक्षण के लेल खून देबऽ आदेश देलक अछि। प्रहरी अनुसंधान अधिकृत के डीएनए परीक्षण नहि केला पर आरोप के विषय में अनुसंधान करऽ नहि सकबा कहैत आदेश के मांग केने छल। ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री वर्षमान पुन आ जापानी राजदूत मासामिची साइगो बीच भेंटवार्ता भेल अछि। सिंहदरबार स्थित ऊर्जा मंत्रालय में बृहस्पति दिन भेल भेंटवार्ता में द्विपक्षीय हित आ आपसी सहयोग के विषय में छलफल भेल अछि। भेंट में मंत्री पुन बीतल महीना भेल अपन जापान भ्रमण सफल भेल आ उक्त भ्रमण में भेल सहमति के विषय में आगा बढ़ायल गेल मंत्रालय के काम सब के बारे में जानकारी देलनि। ओ नेपाल के विकास में जापान केने सहयोग प्रति धन्यवाद व्यक्त कयलनि। मंत्री पुन अपन जापान भ्रमण के क्रम में नलसिंह जलविद्युत आयोजना आ जापान संग ऊर्जा समझदारी में हस्ताक्षर केने में छलफल केने कहैत ओहि के प्रगति के विषय में सेहो राजदूत संग छलफल केलनि। भेंट में जापानी विकास नियोग जाइकी के नेपाल प्रमुख आशुकामा यूमिको साथ उपस्थित छली। नेपाल चलचित्र निर्माता संघ के आयोजना में यह कार्तिक 21 से 23 गते तक नेपाली चलचित्र स्वर्णिम महोत्सव 2076 सम्पन्न होबय जा रहल अछि। प्रदेश नंबर 2 के बीरगंज में आयोजना होबला महोत्सव ओतुका जनता संग सिनेमा के आत्मीयता बढ़ेबाक आयोजक के विश्वास अछि। उद्योग वाणिज्य महासंघ अध्यक्ष भवानी राणा के प्रमुख आतिथ्य में घोषणा कयल गेल समारोह में चलचित्र कलाकार संघ के अध्यक्ष रविन्द्र खड़का, निर्माता माधव वागले, कलाकार दीपक राज गिरी, सुनील कटुवाल आ अन्य विभिन्न संघ संस्था के पदाधिकारी के उपस्थिति छल। 3 दिनक महोत्सव में सिनेमाकर्मी, वितरक, प्रदर्शक आ पत्रकार के उपस्थिति रहबाक जनाओल गेल अछि। नेपाल संगे भारत से सेहो कलाकार, लेखक, छायाकार आदि के उपस्थिति हैत जनाओल गेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। रूस के कुरासिंकी जिला में रहल एकटा बांध टूटला से 17 जना के जान गेल अछि। स्थानीय संचार माध्यम सब जनौने अनुसार जिला के क्रास्नोयार्स्क क्षेत्र में रहल बांध टूटल अछि। नातेदार सब जान गेनिहार सब 17 जना के शनाख्त क चुकल रूसी आपातकालीन सेवा केंद्रीय कार्यालय के उद्धृत करैत रूसी समाचार संस्था सब जनौलक अछि। बाढ़ि के कारण बांध टूटला से अधिकारी सब जनौलक अछि। अन्य 4 बांध समेत टूटला से ओहि के असर एहि बांध में पड़ल बताओल गेल अछि। अनुसंधान टोली के अनुसार 17 जना के जान गेल अछि तऽ आरो 3 जना एखनो हेरा रहल अछि। बेस तऽ अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।